लाइट चले है कि जाने गेलिए तो बकरियो सबके नहीं खोलने है। ई घर में तो की कह, हमरा अलावा कोई काजे नहीं करे है के माँ खराब कर दे है। अब हम अकेले एकरा खोल के बतल न जाओ। देखी तो गोबर औने पड़ले है। कनिया, ये कनिया मौगी कान में की जान गेले बच्चर गिर है कि कथी कथी करे छली भीतरी? कछो कर चलते से कथी अहाँ के? टांग पर टांग धऽ के खाली पलंग पर सुतल रहे। ई गोबर के करतै? सब दिन हमी उठाओ कि अहाँ उठाएब? माय जे सब सब काम तऽ हम करिते छियै, तऽ उ कथी करबै हम? कोन काम कैलियै? हमहूँ तऽ कैलियै घर में जमे काम। खाना के बना के तोहर मताय? आ बर्तन के धोल के तोहर मताय? हम मुँह थुरि देबो, हम कहि देलियै। हम जे छोड़ देबै। छोट से छोट जे करे बड़का बनक कोशिश नहीं कर। नौकर बनबै छोट छी तऽ। तऽ सब काम करबे करै छी तऽ मिल के कर ना तऽ। तऽ तू उठा ले गोबर अब। तऽ तोरा हाथ में कहीं कोरी फूट जेतौ? हाँ, फूट गेलै हमरा हाथ में कोरी। तऽ जो ना तऽ, जो ना, कोरी फूट गेलौ तऽ भीख मांगही ना तऽ। तोरा भीख मांगही? केना रहै छै घर में टांग पर टांग धऽ के टीवी देख के सीरियल देखते कुम अपना कुम। नहीं देखै छी सीरियल। हाँ, उहे कुम कुम भाग्य कुंडली भाग्य देखते देखते दिमाग खुरापाती भऽ गेल। अपना जे फिल्म सब देखैत रहै छी सावधानी देखो तोरो समझ में आबै कुछ। ई तऽ उ हमर घर वाला के कमाई के टीवी है तऽ देखै छियौ, तोहर घर वाला तऽ कथी करे हौ? तऽ नहीं कुछ करते कथी घर से निकाल देबै? हे कहि देले मुंह थुरि देबो, मुंह सम्हारि के बात नहीं तऽ कुछ। हाँ, हम जरा छोड़ देबै। कथी करबी तू? आ तू कट करबी? कथी करबी तू? तू कट करबी? कथी करबी? तू कट करबी? चुरकी उखाड़ लेबो छोड़ू, हम कहि तोरा देलियौ। जरा छोड़ देबो। कथी करबी? तोरा छोड़ देबो। आइ गे के माय के तू तू कथी करबी गे? आइ जखन तखन खाली काम के लागी खाली उ तोहर बाप करतौ कि मातार करतौ? आइ तोहर मातार नहीं करतौ। हम कहि देलौ हमरा छोड़ ठोके पटक देब हम के धचिया आइ गे। तू धचिया आइ गे। अपन घरे जाके ई सब करियो, हमर देखी, घरे देखी नहीं, हम एकरा कहि देलियौ। सबके। ए! कहि देलियौ। ओए लाज शरम कनिको करे जाजो ना। देखै छियै मलकाइन बनते घर के एकोटा काज नहीं करते आ टीवी देखैत रहत हरदम। हाँ, हम घर के कोनो काज नहीं करै छी। कोन काज करै छी तू गे? कोन काज नहीं करै छी? कोन काज करै छी? बर्तन हमी मची तो ही कनिका शांत रह ना, बुझै छी ओ तार पर चढ़ल है सबटा, वो छोरा चढ़े नहीं है एकरा। हाँ, चढ़ल है तऽ हमरा उतारू आवे है, बुझली है? हमरा देने नहीं होई। ए नीचा ए! से काट देबो हम काट मुंह के। सम्हार के बात बाजा जा गोबर उठवा का। हम केला उठाओ से? हैं तो तू तो गोबर उठवाला नौकर रख मार पड़तै। गे। तो हम जब सब दिन उठा शायद नहीं उठबो सकी से। देख दे भैंसुर से केना बात कर, निर्लज्ज मौगी कहीं की। तो भैंसुर के लाज नहीं है, बाबू जने बात करे में तो हमरा कथी के लाज? आ तोरा बड लाज छो जे सीना तानि के एठमन चौराहा पर तू एकदम पंचायती करे ला बैठे छा। हम पंचायत कर छी कि अपने घर वाली करी है? अपने मुंह लागल बजैया, दियौ ने दू तीन तब राख दियौ ने, हम केना मारियो कहते मरद भऽ के मारल के। ई मारै छलै ओही बीच में आइलो, नहीं तऽ लगा देती दू। हाँ, हम जा छोड़ देती दू। कथी करबी तू? आइ कथी करबी? हम जाइ छियौ तब बैठला कोई अतौ तऽ कहि देबो ताबत एकरा बना के पीट हाँ, फरिछा लेबै हम। हाँ, आब तऽ हमरा घर में आइ फरछाबे वाला। हाँ। कथी करबी तू गे? तू मार करबी गे? आँ? दही धुमका के दही एके बाजे पीस पीस। आइए उठा ले, उठा के पटक दिए। पटक न दही न दू तीन ड सुनो तू। जमा गे, जमा गे, पटक दिए। कौन ने पटक दिए? आइ तोरा हिम्मत कथी के भेला हो? हिम्मत कथी के भेलै? तू घर वाला के चढ़ा के छी रखने। अभी हम नहीं आबते घर तो दू दू का मिलके मार देबे एकरा। रे ओ ओकर चाइले हो से है। आ तोहर घर भाई के चाल बात ठीक है? ए, हमरा पर नहीं जाओ, कह हम देली। नहीं आओ, कह देली। ए, सुन, कमाई ना में कतऽ चलि जाइ छी? त आप कतौ से हम बात कर छी ना जोगार कमाई छी ना। जोगार नहीं करे के है, घर में काम कोनो कमी है? बकरी रखी भूखे के ना है बैठल। त उ हम बेरिया में लजबे ने, अभी चला जियो उदा में। आ गोबर कखनी उठते राति में? आ तोहर घर वाली कथी करे है? ए हे। एकर घर वाली, एकर घर वाला नौकरी करे है, ढौआ कमाई है, केस केस तऽ बड़ नीक। त कथी करे लाइफ के? हमरा से कब लड़के आइ तकलीफ? ए कथी देलकै या धन के हम छियै जे घर में नून तेल रोटी चलै है। हां। एकरा ओहिना भऽ जाइ है। एकरा ठोर मुँह से चलै है। हाँ तऽ कथी? थोड़ा से गिरो टप टप देख नून ले तेल। बौआ, एना जे करतौ तऽ भिन्न करबा देबो से कहि दै छियौ। ओ पहिले तोहर घर वाली के मुंह सम्हारबे न करे आ तू कहै छ भीन कर देबै। ए ए ओ ना नहीं दिमाग करतै। पर चलबै छै तू हैं? कमाइ ला कहै छी तऽ चलि जाइ छै घूमऽ ला तू। त हमरे कमाई अथी के भेज त हमरे वाला पेन लेने छ उनटा ले। तोहर वाला हो, त तोहर हमर वाला त के कर है? मारबो कान में, कान में से गोजी एहि पार निकलि जेतौ। ओइ पार निकलि से जाय। बुझि ले। सुनै छियै? अहाँ ओकर भेष लगेने छियै? है, ओकर तोहर भेष दोसरे है। सब- हमरा नहीं कर है। हमरे खोलू है। तऽ, अखन खोलू तऽ, तोहर फेरू तऽ। तोहर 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 मार तो कि ना एकरा ला हम अन्ने रहियै, हमरा मन भेल दै देबै, ढौआ तऽ हमर लागल है। नहि, तै अकरा दुआरे लेने रहिए ना। तऽ ओकरा ला लेने रहियै तऽ हम कोनो लिख देने रहियै जमीन? ओकरे पैसा से लेने रहे ने, ई तऽ नहि कमेने हाँ। छलै। त नहि कमे छी ताहि दुआरे त भैया भेल कंजूस, अहाँ भेलै मक्खी। चुपे चापे गोबर उठवाला कही तो बड़ बढ़िया, नहीं तो भिन भिनाउज भऽ जेतौ। चल कैला हमहूँ नहि उठेबै। ए, गोबर नहि देखी उठेतै। तो दुनू नहीं कमाइ छै तऽ बकरी कीन देने छियौ, हाँ भैंसी कीन देने छियौ, ओकरो दुनू के देख ना। तऽ देखबे करबै ने, तू जाइत रहै छी बेरिया के ने। हाँ हो गए से देखै छियै ना कके उठबै नहीं, खाली ना देखते रहबै, देखते देखते अपने आप हवा में उधिया जेतै। तऽ अहूँ जाके चुपचाप शांत भऽ के काम करबै तऽ नहि हैत। उठा नहि दै छै तऽ दोसर दिन। हाँ अखन कल उठा के दै ठीक छौ तो खाली उठाबै छियै। उठा दै छ, देख देख ला, ई मुँह लागल बजै हे, देख ला। जाके चुपचाप काम करू आ ओ करे है। बौआ खाली टांग पर टांग धके पलंग पे हाँ सुतल अपना रहे। जाने देखो चुगली चुप कही। ना, कुंडली भाग्य कुमकुम भाग्य ये रिश्ता क्या कहलाता है, ओहि पर देख देख के साउस पुतोह अपना- झगड़ा के अपना। रहे हैं, दिमाग लगा। अहाँ तहूँ तऽ छै एक नंबर के फकलो। जब हम डिश के पैसा भरै छियै तऽ तू ओकर लाइन के लाइन काटि दै छी गा। हमहूँ प्रेम बंधन देखै छी ना। हाँ अपना जाने देखै छी। ओहिमे लाभ लाभ होइ है, तोरा में झगड़ा झगड़ा होइ है। तऽ हम नहि सीखै छी लभ उभ करत के। चुपे चापे गोबर उठा पूरा थोड़ हाँ। खरर तब अबिहे घर। करे के है तो मिल के करू, नहीं तो घर से निकलू। हाँ, कर तो कर। देलियै ई लास्ट में तो करी पर लेने के धछिया आई। फेर गाय नहि पड़ू भऽ जिम्मेदार ठीक अपने। रे हे एनी काटी घरवाली के सामने में जाइए ना मुंह बल लगबऽ लगै छै, तोरा की विचारो घरवाली के चार पर चढ़बा के? हौ एकटा बात कहिया हैं ई चबा ना नहि। देखो ओकरा कहै छी तब काम करे, नहीं तऽ ओ लक ना करता। ए अहाँ हमरे पार्टी में छियै? ई ओकरो पार्टी में छै आधा आधी, अहूँ में चलि जाइत रहै छी कभी तो काल। सुन हाँ आइ कहियही हाँ आइ से ओकर उठौना भेल। हाँ दिन राति घर में खाना बनबऽ के, हाँ भोर साँझ गोबर करसी करऽ के आ बेरिया खन का कखनो छुट्टी मिला के घास पात लाबऽ के, जम्मे काम ओहे कर। देखो भैया ई गप तोहर ठीक भेल। हाँ। मज एगो गप नहीं ठीक भेल। कथी? तोहर घरवाली कथी करता घर में? रे वो दुनू ठमन से कमाई है, वो घरो में कमाते या बाहरो कमाते। तो ओकरा का कोनो काम करल, सब तो ओकरे पर लागि गेल। रे हम ओकरा छियै एमडी बनेने ना, अपना घर के एमडी है उ। हाँ ढौआ लाबै छियै एमडी के दै छियै। मैनेजमेंट करबै व्यवस्था, हाँ। कत्तो कते रुपए पैसा खर्च हेतै से बात। तो हमरा दिए तो 500 रुपया काम है। ई, अखनी पहले काम कर, चल चल चल। ढौआ ए बढ़िया से होता है तो गोबर उठा लो, एकोटा छूटा के नहीं चाहे, हम कह देलियै। जा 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 चिपरियो कहीं ना पैसा देता जो ना। पैसा मांगले तो कहल के जे छिपरी पैसा ले लिया।